आइ बहुत दिनके बाद हम मतलब अपन चैनल पर लाइव स्ट्रीम एलहुँ हन आओर अहाँ सबके चहिता कलाकार सबके लऽ कऽ आइ प्लान बनेने छलहुँ कि अहाँ सबके जरूर रोज जिनकर कॉमेडी देख कऽ अपने सब घरमे आनन्द लै छी, मनोरंजन करै छी, खूब एकदम हँसै छी, हँसाबै छी, ओ कलाकार सबके अहाँ सबके बीच पेश करब। देख लियौ, ढोरबा जी, बुधनी, चूनालाल, सब कलाकार सबके हम अहाँ सबके बीच पेश केलहुँ हन ताकि अहाँ सब हिनकर सबके नेचुरल चेहरा जे छै कॉमेडीमे देखै छियै, कखनो बाप बनल रहै छथिन, कखनो भाय बनल रहै छथिन, कखनो किछु रहै छथिन, लेकिन आइ चाहै छी जे नेचुरल चेहरा देखियौ आओर बात करू। अहाँ सब जे भी मतलब अहाँ सबके सवाल जवाब पूछैके छै सेहो सब अपने सब पूछि सकै छी। तऽ ढोरबा जी। जी जी। श्रोता बंधु के देखियौ, श्रोता बंधु के नमस्कार करै छी। अहिना हमर वीडियो अहाँ सब देखैत रहू, अहिना लाइव आबि कऽ अहाँ सबके हम फेस टू फेस गप करब। बुझलहुँ कि नहि? बस और इएह बुधनी कहऽ जी लए चाहै छी। की कहब श्रोता बंधु के? गोर लागै छी जतेक श्रोता बंधु छी सबके। और आइ पहिल बेर हमसब कोन चैनल छै, ए एम फिल्म प्रोडक्शन पर लाइव एलहुँ हन, तऽ अहाँ सब किछु मनके बात या तऽ कहू, केहन टाइपके कॉमेडी वीडियो अहाँ सब चाहै छी, देखऽ चाहै छी, आओर हमहूँ सब जे छी जे अहाँ सबके बातके जरूर अमल करबै। तऽ आइ पहली बेर अहाँ सबके मौका देलहुँ हन आओर अहाँ सबके देख लियौ, मौका सब आदमी देलहुँ। कमेंट केनाइ शुरू कऽ देला हन। नमस्कार, जतेक लोक कमेंट कऽ रहल छी सबके बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब हमरा सबके कॉमेडीके एतेक आगाँ बढ़ेलहुँ, एहि चैनलके एतेक आगाँ बढ़ेलहुँ, मिलियन सब्सक्राइब भी टपा देलहुँ आगे, आओर ई कॉमेडीके एतेक दूर दूर तक अहाँ सब पहुँचेलहुँ कि सब जगह मैथिली अपन जे कॉमेडी ढोरबा कॉमेडी यऽ ओ देखल जाइए। आओर बहुत खुशी होइए जब कोइ गोटे कहै छै जे अहाँ सबके कॉमेडी देखलहुँ हन, देश विदेशमे भी देखलहुँ हन, तऽ मतलब मैथिली कॉमेडी कहाँ कहाँ अहाँ सब पहुँचा देलियै। बस एहिना आशीर्वाद देने रहू। आओर ढोरबा जीके जे एतेक मेहनतसँ जे ई सब काज करै छथि, अभिनय करै छथि, बुधनी जी ई साथमे चूना लाल जी, अहाँ सबके आश्चर्य लगैत हैत जे मतलब आइ केना जे छै से मतलब चूना लालके मुँह केहन लगै छै। एहि दुआरे लागैत हैत कि बाबूके रोलमे कखनो रहै छथिन, दादाके रोलमे कखनो, किछु रोलमे, बुढ़वा रोल सबमे, लेकिन रियलमे देखियौ ई की छै। रियलमे देखे रहल छियै ने, तऽ रियलमे इएह हिनकर जिंदगी छनि। आ इएह रियल छै। हमर सबके देखियौ, ओनिजरल फेस विदाउट मेकअप। देख लिअ, ढोरबा परिवार एक छोटा सा परिवार छै जाहिमे तीनू गोटे छथिन, आओर भी कलाकार सब छथि, सब गोटे सब काजमे छथि। तऽ हम हमेशा कोशिश करैत रहै छी कि नीक नीक कॉमेडी बनबै छी, बनाबू आओर अहाँ सबके बीच पेश करू। आब अहीं सब बतायब कि केहन लगैया ओ कॉमेडी। जी, आब लिखै छथिन I am from Darbhanga. Soni ji कहाँ छथि? सोनियो जीसँ अपने सबके मिलायब जी। पूरी टीम के बहुत बहुत धन्यवाद। मैथिली एस आर सुनील जी, बहुत बहुत धन्यवाद सुनील जी। अपने जे छै से देख रहल छी कॉमेडी। कहाँ रहते हैं आप जी? हम सब मिथिलांचले से बिलोंग करै अपन छी। मैथिली से ही छी। किया अहाँ सब दुनू गुमसुम छियै? उदास नहि नीक लगै छियै? कहियौ ने। अरे ढोरबा जतऽ रहै ओतऽ किछु हँसी नहि होय, मजाक नहि होय, किछु जे छै से अहाँके नहि रह, मतलब रमन चमन होय तऽ नीक लगतै? सही बात कहली। अरे सब दिन लोग के तू दुसला अब करबा कोन उपाय? अरे सब दिन लोग के तू दुसला अब करबो के कर बुराई, आ तोरे पुतहुआ तोरे ही घर में, आ तोरे पुतहुआ तोरे ही घर में दिल कह बैंड बजाई, अब की करबा हो बाबा हो उपाय, तोरे पुतहुआ दिल को बैंड बजाई। देखै छियै, चौकी पीट कऽ जे छै से हमसब बजबै छियै। नहि कोनो गायक छी, नहि कोनो नीके छथिन, म्यूजिक हमर बनबऽ नाक अबैया, छथिन, भाइ जाइ छै। आ केनाहितो कऽ चाहै छी टूटल फूटलमे अहाँ सबके मनोरंजनके लेल किछु किछु करैत रही, जाहिसँ कि अपने सब घर बैस कऽ हँसैत रहू, हँसाबैत रहू। तऽ डरबा जी। जी जी। आउ कनि झाड़ि कऽ दू चारि गो पंक्ति कनि जे छै से दियौ, दियौ। हँ। दियौ। सलहेश पूजा के समय सेहो आबि रहल छै, सावन के समय आबि रहल छै, भोला बाबा के समय आबि रहल छै, तऽ ओहि समय मे भी किछु आउ, भक्ति की दुनिया मे भी एक दू लाइन दियौ कनि। एकटा हँ, सावन स्टार्ट होय वाला छै, भक्ति शुरू गाना करू। गाउ। दियौ। करियौ। अल्हुआ ने खेला देवी आ सुथनी न खेल गे। आलुआ ना खेल देवी सुथनी ना खैले गे, सुथनी ना खैले गे घर घुसनी गे। खैले बसिया भात गे घर घुसनी देवी। हाँ, तू तो खैले बसिया भात गे घर घुसनी देवी। आलूआ ने खैले देवी सुथनी ना खैले गे, सुथनी ना खैले गे घर घुसनी देवी। तू तो खैले बसिया भात गे घर घुसनी देवी। तू तो खैले बसिया भात गे घर घुसनी देवी। ओझा से देखौला तू जोगी से देखे लागे, जोगी से देखौला गे घर घुसनी देवी। आ तू तो खेले बसिया भात गे घर घुसनी देवी। तू तो खेले बसिया भात गे घर घुसनी देवी। बस यो, ई एना रमन चमन सब जे होइत रहतै, हंसी मजाक होइत रहतै, साथमे एतेक लोक कमेंट शुरू केला हन, लिखै छी अहाँ सब, तनी हिनकर तऽ पढ़ि कऽ हम जे छै पैसा से नाम मतलब लिअ। एतेक कमेंट केना पढ़ि पायब आओर एतेक आदमीके केना जवाब दऽ पायब, एहि लऽ कऽ अहाँ सबसँ मतलब माफी मङ्गै छी जे हम नहि पढ़ि पाबि रहल छी। बहुत ज्यादा कमेंट आबि रहल अइ आओर सब गोटेके जे कमेंटके जे जवाब अइ से हम अहाँ सबके देब। हम पढ़ि रहल छी, किछु किछु कमेंट हम पढ़ि रहल छी, हुनकर सबके जवाब दैके हम कोशिश करब। जेना छथि wow so nice song and video, बहुत बहुत धन्यवाद किरण कुशवाहा जी, जी बहुत बहुत धन्यवाद। सहरसा बिहार से बुधनी जी भी मेरा नाम लिया जाए प्लीज, अमरनाथ राय जी, कनि लऽ लियौ बुधनी जी। हेलो अमरनाथ जी, कोना छी यौ, कतऽ से छी अहाँ, आओर सब ठीक अछि ना? चलिए बहुत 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 खूब ढोरबा जी, बुधनी जी, जियो शेर, काजू मंडल जी कहि रहल छथिन जियो मेरे शेर ढोरबा। काजू मंडल जी के की देखियौ कहबन? देखियौ तऽ काजू मंडल जी के नाम एतेक प्यारा छै। दऽ दियौ कनि हिनका जे छै से शुक्रिया अदा कऽ दियौन कनि। तहे तहे दिल से। अरे ढोरबा के की अलग नाम कहलियै? काजू मंडल जी। काजू मंडल जी के ई ढोरबा जी के तरफ से शुक्रिया अदा करती हूँ। आहा आहा। तहे तहे दिल से। बहुत अच्छा कॉमेडी है ढोरबा जी का, वाह, बहुत बहुत धन्यवाद। आप लोग इसी तरह प्यार और आशीर्वाद देते रहिए, कॉमेडी को आगे बढ़ाते रहें ताकि सभी कलाकार का जो मतलब मेहनत है वो रंग लाए। बहुत अच्छा ढोरबा राइटर जी सुबोध कुमार, बहुत सारा कॉमेडी छै। तऽ श्रोता बंधु बस हम इएह कहऽ चाहब कि अहाँ सब ई चैनल पर जे देखै छी कॉमेडी, ई कॉमेडी हमर अन्य चैनल भी अइ, जेनाकि Maithili drama company, Jio Mithila comedy, Maithili मजाक आओर मिथिला कॉमेडी सेंटर, इहो सब चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि सब चैनल पर मे मतलब कॉमेडी आबैत रहै छै, नव नव कॉमेडी सब। आओर अहाँ सबके ई चैनल सब अगर सब्सक्राइब कऽ लेब तऽ देखऽके मिलत नया नया कॉमेडी, बढ़िआँ बढ़िआँ। देखियौ हर दिन एक नया कॉमेडी देनाइ, नया विषय वस्तु पर काज केनाइ बहुत ही टफ चीज छै, मुदा अहाँ सबके प्यार आओर आशीर्वाद एते छै कि जब कैमरा हम पकड़ै छी तऽ अपने आप कहानी जे हमरा गाँव समाज आस पड़ोसमे जे बीतैए उएह घटना पर चाहै छी जे एकरा नीकसँ बना कऽ अहाँ सबके बीच पेश करू। कोशिश करै छी, एक छोट सा कोशिश रहैए कि एकरा नीकसँ नीक बनाबू। बाँकी एहिमे की कमी छै से तऽ अहीं सब, त्रुटि की छै उएह अपने सब बतायब जे की ओहिमे कमी रहै छै। जे अपने टूटी फूटी जे बात जे छै हमरा सबके वीडियोमे ओ लिखबै तखने ने हमरा सबके समझदारी हेतै तऽ नीक जकाँ फेर बनतै। तऽ की छै कुछ भी की लिखल छलै ओहिमे बुधनी जी बाजू ने यै। हँ बुधनी जी अहाँ जे छै से अहाँ सहीमे अहाँ तखन से एलियै हन कथीके दुनियामे छियै अहाँ ने, अहाँ किछु हप गप कऽ रहल छियै, ओ सब एतेक सवाल जवाब पूछि रहल यौ छै तनी दूर मे छै से हम श्रोता नाम नहि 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 पढ़ि नहि पाबै अहाँ छी जे जे छै के से छल। मतलब बाजबै खुशीमे ने। किछु गुनगुनैयौ, किछु अपन परफॉर्मेंस देखैयौ। श्रोता देखू बंधु हमरा सब मोनमे तकलीफ भऽ गेल। श्रोता बंधु सब किया, की भेल की तकलीफ? बात की कथी के तकलीफ? बुधनिया के श्रोता बंधु सब पूछि रहले रहे हमरा से कोनो अरे देखै छियै ढोरबा तऽ पूरा जे छै से एकदम छैल छै हर जगह। ढोरबा ढोरबा के तऽ एतेक लोक प्यार करै छै जे ढोरबा के मिलियन क्रॉस करबा ओ देलकै। ई बात है। देख लियौ आइ सब सब श्रोता बंधु कहै छै आप लोग ऐसे ही हंसते रहिए और हम लोग को भी हंसाते रहिए। काजू मंडल जी बहुत बहुत धन्यवाद। ढोरबा जी ससुरारी जाय वाला गाना सुना दिया, ससुरारी जाय वाला। आहा हा भरिया भाग लेने, यानी भरिया वाला एगो वीडियो आयल छलै हन, भैया के चौठारी वाला में, ओहिमे ओहिमे ई जे छै से कोन छलै तहन ई भरिया भरिया बनल छलै। भरिया इएह छलै तहन हँ। आ हम छलियै देवर के रोल में। भैया के ससुरारी इएह जाइ छथिन। जी, विदागरी करावे भौजी के। जी, भौजी के जाइ छथिन आ तखन कोन गाना गाबै छथिन? आहा, कनि सुना दियौ। भारिया भार लेने चलू हाली हाली, ए भारिया भार लेने चलू हाली हाली, नहीं तो भौजैया पकड़ै गाली। भरिया भार लेने चलू हाली हाली, नहीं तो भौजैया पकड़ै गाली। हो भरिया भार लेने चलू हाली हाली, नहीं तो भौजैया पकड़ै गाली। ओ हमरा भैया के छै चौठारी, नहीं तो भौजैया देतै गाली। तऽ भरिया की कहै छै? भरिया की कहै छै कि मालिक एते दूर सँ चलल जा रहल छी, चलल जा रहल छी, ने कतौ एगो पान के खिल्ली, ने खैनी खुआबै छी, ने एक लबनी तारी पियाबै छी, खाली चलेने जाइ छी, चलेने जाइ छी। अरे भरिया कतौ तक जेतै? तब की कहै छथिन ढोरबा जी? की कहै छियै भरिया के, कनि सुनैयौ। कुआही चौक पर, हाय कुआही चौक पर पियब तोरा तारी, नहीं तो भौजैया देतै गारी। हो भरिया भार लेने चलो हाली हाली, नहीं तो भौजैया देतै गारी। आब नहीं, आब अपना सब नहीं गया, एना में तमसा जेथिन श्रोता बंधु। ई कहथिन कि तीन आदमी बजै छै, एक ओ हीरोइने नहि बाजि रहल छै। देखियौ तऽ। आब इएह गीत सुनेथिन आ हम सब सुनबै। बुधनी जी आउ कनि नीक नीक, हिनकर एते सुन्दर गला छनि, अपने सब देखते रहै छी कॉमेडी में कतेक नीक नीक गीत गबै नहि छथिन। यौ, हम सिंगर नहि कला के छियै। साथ साथ हिनका मतलब भगवती के देन छनि जे आवाजो बहुत सुन्दर छनि। कतेक नीक ई गीत गबै छथि, सुनियौ अपना सब कनि कोनो मैथिली में जे सुन्दर गीत होइ छै। हँ, कनि कोनो सैड पारम्परिक सॉन्ग वाला। कोनो नहि नहि, सैड सैड सॉन्ग सॉन्ग किया सावन गैतै? आबै वाला छै, हँ भगवान हँ छै। चलू गाउ गाउ भोले बाबा के सैड कोनो सॉन्ग गीत। कोनो हमर दिल टूटल या हमरा तऽ श्रोता बंधु एते प्यार करैया कि हम दिन भर खुश में रहै आ छी। ई बात है। हँ, चलू गइयो कनि तऽ जकर बुधनी जी। दिल टूटल रहै छै से ने सैड सॉन्ग गाबै छै। गाउ तऽ कनि एगो गीत सुनैयौ। कहियौ भोले बम्बा वाला हँ गाबै हँ छै। हँ, सुनू ने दियौ भोला ना। बाबा के, भोला बाबा के गाना। बाबा लेने चलियौ हमारो अपन नगरी, बाबा लेने चलियौ हमारो अपन नगरी, यो अपन नगरी झारखंड नगरी, यो अपन नगरी झारखंड नगरी, दानियो नेने चलियौ हमारो अपन नगरी, भोलायो नेने चलियौ हमारो अपन नगरी। अहाँके नगर में बाबा गंगा नहायब, अहाँके नगर में दानी गंगा नहायब, जल भरि लाइब भरि गगरी, भोला जल भरि लाइब भरि गगरी, दानी लेने चलियौ हमरो अपन नगरी। ओ बाबा लेने चलियौ हमारो अपन नगरी, ओ बाबा लेने चलियौ हमारो अपन नगरी। कार्तिक गणपति गोद खेलाएब, कार्तिक गणपति गोद खेलायब, पीसब भांग रगरी रगरी, भोलयो पीसब भांग रगरी रगरी, बाबा नेने चलियौ हमारो अपन नगरी, बाबा लेने चलियौ हमारो अपन नगरी। यो अपन नगरी झारखंड नगरी, यो अपन नगरी झारखंड नगरी, भोला नेने चलियौ हमारो अपन नगरी, बाबा नेने चलियौ हमारो अपन नगरी। हर हर महादेव। देखियौ भोला बाबा के कतेक सुन, हम कहलहुँ ने जे झुम झुमा देता सबके ई यानी देखियौ, छुपा हम रुस्तम जे सिंगर कते सिंगर कते तऽ नीक छी अहाँ नहि। गेलियै, कते नीक अहाँ गेलियै से पता है। आब एकर जवाब ई दर्शके सब देथिन। अच्छा, अहाँ सब कमेंट में कनि लिख कऽ पहिले भेजू। देखियौ पहिले अच्छा ई देखू। कहू जे ई गाना केहन लागल। ई कहू हमरा देखै छियै लिखल। देख लियौ की लिखल छै बुधनी जी हमारे चैनल के बारे में कुछ बोल दीजिए के छथिन नाम आ नाम आगे चलि गेलै आ जते स्पीड में भागै छै से अच्छा हर हर महादेव दीपक वेस्ट ढोलवा प्लेयर ढोलक प्लेयर यौ भाई साहब एहिमे यौ कोइ ढोलक प्लेयर नहि छै एहिमे ढोल- कोइ सिंगर छै यौ सर हे ई अथी जे छै काउंटर छै कि की एकरा पीट पीट कऽ मतलब जे अहाँ सबके इंटरटेनमेंट खातिर एना करै छी ढोलकिया समझ गया ना ई जे छै से सुन सुन लगै छलै एकरा भरि देलियै पीट पीट कऽ हँ ताहि दुआरे बुझलहुँ अभी आप अभी आप लाइफ है की लिखने छलियै यौ की हाल छै बुधनी जी वाह आ देखियो के छै नाम जल्दी से भागि दू जाइए साल ताहि से दुआरे हम वीडियो नहि देख पा रहे हैं आप ध्यान नहीं देते हैं अविनाश की लिखने छले था बहुत स्पीड में कमेंट भागे हाँ छै सुने- इसलिए बहुत ज्यादा कमेंट आ रहा है ना जी 2 साल से देख रहल छी बहुत बहुत धन्यवाद भाई साहब जे भी छी अपने बहुत मतलब अहाँके की कहू जे कतेक हम अथी ई करू जे 2 सालसँ अहाँ फॉलो कऽ रहल छियै चैनलके हमरा लागि रहल यऽ अहाँ सब कॉमेडी देखैत हेबै आओर अहाँ जरूर हमरा बतायब कि केहन लगैया कॉमेडी एहिमे कतऽ त्रुटि भऽ रहल छै कई तरहक बनायल जाय कई तरहक बनायल जाय कॉमेडी लागैया मन्नाथ जी हमर बहुत बड़का फैन छथिन दिल से अहाँके thank you आ हाय हाय लिखै छथुन हाँ। या फिर से लिखू ना जे हम सब पढ़बो करबै ठीक लिअ से ने ठीक लिअ छै ने, लिअ मन्नाथ ने। जी अहाँ अपन बाजू की हाल छै बुधनी जी मुन्ना कुमार के छलै हन हरिओम चौधरी वेरी नाइस जोड़ी ढोरबा बुधनी बाप रे लिअ Thank देखियौ you. देखलियै एहन करिए बियाह करा देल जाय हिनका सँ सावन में जे छै चलू देवघर बुझलहुँ आ दुनू आदमी जे छै से एक बेर गठबंधन कऽ लिअ सोनी जी फ्री नहि छथिन शूटिंग दूसरा जगह कऽ रहल छलखिन छथिन ताहि दुआरे नहि अभी हम सब सोनी जी अखन नहि बोलै छै तऽ लए हमरा नहि सबके आबि टीम में पयलखिन अखन जे छै से ओ हँ। छथि कतहु काज में व्यस्त छथि जरूर एहि लऽ कऽ एतन। ओ जब एथिन तऽ हुनको से गप करायल जेतै अहाँ सबके आपका कॉमेडी बहुत ही अच्छा लगता है रमेश कामत बहुत बहुत thank you धन्यवाद रमेश जी चूना लाल जी नमस्ते किरण कुशवाहा जी नमस्ते यौ सरकार नमस्ते नहीं, नहीं, किरण किरण जी कुशवाहा जी छलखिन। के ओ नमस्ते किरण जी हँ नमस्कार नमस्कार कहियौ यौ चूना लाल जी अहाँ किछु दू लाइन गइयो ने यौ हूँ? हँ। हँ हँ गाउ गाबि कऽ कनि सुना दियौ अहाँके कोन यऽ एकदम एगो कनि दियौ तानि बाबा कऽ तानि वाला कऽ साड़ी बाबा वाला भगवानी जी वाला बढ़िया गाओ। से बाबा सावन आवे वाला दियौ दियौ कनि दू चारि सुबह का लाइन सावन आवे वाला है हँ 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 भोला बाबा के समय आबि रहल छै सावन के दियौ कनि बड़ा दिन पर अहाँ धरेलू हन गाउ गबियो हम सब धऽ लेबै सावन के महीना ओहो हो कमरतुआ कर सो ओहो हो हाँ, हो हाँ। सावन के महीना कमरतुआ कर सो हाँ, आब दियौ। देखियौ देखियौ आइयो दरुआ के सावन के महीना कमरतुआ करे से अब कह देलखिन से और आगे पूछे छी अहाँ की एतऽ कमरतुआ जे शोर केलियै तऽ आगे की भेलै ए, एतै सएह ने गेबै आँय, कि अगिला जे अंतरा ई सब बतेथुन की करबै कहियो तैयो आगे चुना की लाल जी कहै कुछ छै नहीं बोलते आप कुछ बोल दिए बोललखिन तऽ कते देर के बाद देखले चुपे भऽ गेलखिन लू लू अरे गांव घर में जे तेहन गबै छै लोग भजन तेहन गीत नहीं उठेलखिन कि चुपे भऽ गेलखिन दू गो लाइन के बाद आब बुझि लियौ नहीं यौ नहीं के लिए आप सब एक परिवार से हैं वाह क्या बात है जी हम लोग एक परिवार से नहीं है लेकिन हम लोग एक परिवार की तरह हैं एक परिवार के जरूर तरह ही छियै अब ई चलू, कहियौ चलू। कि जे महीना में जे छै से 10 दिन 15 दिन शूटिंग तऽ कम से कम हेबे करै छै तऽ ओहिमे जे छै से दीपक दीवाना और बुधनी का जोड़ी मस्त है अरे भाई साहब इम्हर हम तऽ अहाँके डायरेक्शन के काम करै छियै एहिमे निर्देशन के काम जोड़ी तऽ हैया छै दुनू के लागल आ बीच मे हैया दादा नहि बैसल पहचान छै। नहि अबै छी हम लोग एहि दुआरे कि हम सब विदाउट मेकअप के छी नहि बीच बुझलियै मे ने एहि दुनू तीनू के ई बाप बैसल छै जे एखन बेटा बुझि पड़ैया अहाँ सबके इएह जखन मोछ दाढ़ी लगा लै छै तऽ बुढ़वा लगै छै आइ बुढ़वा मे अहाँ केना की नाम बजै छै छै यौ? तब हिनका देखा पता लगतै अहाँ चुना लाल जी छियै कनि बजियौ तऽ बुढ़वा मे डटियौ तऽ ई पुतहु छथिन अहाँके आ पुतहु के अहाँ कहियो घर के काम काज नहि करै छै तऽ मोबाइल पर लागल रहै छथिन केना कहबै पुतहु के कहि तऽ ये कनिया की कहै सुनै छथिन छियै कि बाबूजी? नहि हैं पूरा घर के काम काज पड़ल है कना ई भरि दम मोबाइल में लागल है हैं एको रत्ती अहाँके विचार है कि नहि बाबूजी मोबाइल कोनो खराब नहि होइ छै आइके युगमे हम खाना बनाबैके देखै छलियै कि यूट्यूब पर केना बनबै छै दाइ हाँ आब यूट्यूब पर देखे है या फेसबुक पर देखे कन खाना केना बनबै है आइ बाबू कथी लए तू झाँइ झपट झाँइ झपट कऽ रहल छह आइ अरे भोर से भूखल छी एको बेर पूछे ला गेलो आ तू पूछे ला अयला से खेलह कि नहि खेलह आइ हैं से नहि पूछलकै अखन तक अखन तक नहि आइये अहाँके कनिको विचार नहि होइ है आँय ई हमर बाबू है बपहिया आ तकरे नहि अहाँ खाना पीना देबै तऽ तऽ फेर राजपाट चलतै हम्म, जन्म दाता छथुन कहै छै ने बुढ़ारी में खाली पेटे भऽ जाइ छै तो देखी- जादे भूख देखी लगे तऽ केना रहथिन बाजै ने हो। बुढ़वा के बुझियौ सतुआ बना कऽ रखने अच्छा रहथिन चुनालाल जी हाँ। ई कई समय में बेटा अहाँके भेल छलै हँ ई जखन भेल छलै कोन ग्रहण ग्रहण तऽ नहि लागल छलै कहीं यो सरकार हाँ? ओ कोन नक्षत्र कहे कन हथिया झपटक में हथिया झकर बुझि आ राहु राहु कथी होइ छै ग्रह होइ छै ने हथिया झटक भी भेल छलै हाँ यो सरकार की कहू हथिया झटक में भेल छलै बुझै छी अहाँ सब हथिया झटक होइ छै। अमरनाथ राय जी लिख रहल छी बुदनी आप बहुत अच्छी लगती हो Thank you, बाप रे। अमरनाथ जी। अमरनाथ जी की कऽ देलियै अहाँ यौ कतेक लिख रहल छै एके आदमी के एते तारीफ उएह ने सरकार कहली। तीन गो इम्हरो छै यौ आइयो हमरा सबके थुथना नहि नीक लगैया आइ झरकलो मुंह पर में किछु लिख दियौ बुझियौ तऽ झरकलो घरवा मुंह जी पर के असली पत्नी घर पर छथिन ए, से- आँय? ओ, के आप कहै से ढोरबा जी आप बोलिए ना चंदना जी हाँ कुछ बोलिए ना के कहलखुन ई बात ई बिसरि गेलियै आब अहाँ आब आब हेलो आइ ढोरबा जी पता नमस्कार चंदन जी। हूँ चंदन जी कहने छलथि हन कहियौ ने ओ चंदन जी किया हमरा से अहाँ बात पूछ रहल छियै कहै छथिन कुछ बोलिए ना कुछ बोलिए कनि डोलिए ना हाँ की बोलिए अहाँके यौ हैं? हाय चलू चलू हम्म। अहाँ बड़ नीक लागै छी सिंगर कमलेश जी नमस्कार कमलेश जी बहुत मस्त एक्टिंग की बात छै every good evening love you Budhni ji Munna Kumar Budhni ji thank you Munna ji come thank से you कम कतेक अहाँके चाहे वाला छै सब आदमी बुधनी बुधनी लिख रहल यऽ हेलो बुधनी हेलो बुधनी आ बुधनी एगो छै कि कोन बुधना के Thank you, Vinod ji. अथी में छै से थाह नहि छै वएह ने कहलियै एतऽ लोक नहीं हम अहाँ अहाँ सब पर देख रहल छी कि अहाँ सब की सब बाजि रहल छी Chunalal is the best actor है चूनालाल की भऽ गेल तोरा किया नहि की? बोलै छह देखक ने कतेक कहू ने। आदमी कहि रहल छै चूनालाल के एतेक लोक प्रेम कऽ रहल छथिन सब आदमी अहाँ सबके लेल देखै छियै रोज वीडियो देखै छथिन कि अहाँ सबके हौसला बुलंद रहै तैयो अपने की भेल सरकार साँझ पड़ि गेलै खेलू कि नहि ढोरबा जी केना छी ढोरबा जी का पत्नी की लिखने छलै ढोरबा जी का पत्नी का नाम क्या है ढोरबा ओ। जी का पत्नी असली कौन है ये सब ढोरबा जी के पत्नी जे छै असली जे छै से पत्नी हिनकर गाँव में छनि बेचारी गृहस्थी घर गृहस्थी में छथि लागल आ बाल नाम बच्चा किछु में बता लागल छथि आओर ई जे नाम कहि देता अगर तब तऽ गड़बड़ा जेतै आब एतेक हिनकर कनिया छनि वीडियो में सबके नाम तऽ कहिते छथि कम से कम एगो नाम तऽ रहबाक तऽ चाही रह- सेक्रेट छुपा में रुस्तम छुपा रहऽ दियौ। रुस्तम रहबाक चाही चाही। आब ओहो नाम कहि जे कहि देत तऽ अहाँ चिट्ठी लिख के दऽ देबै से बुझियौ दिल पर में की हेतै हिनकर बेचारा के तऽ हाय बुधनी जी आप सभी अच्छे लगते हैं अमरनाथ का क्या बात है अमरनाथ जी बहुत बहुत धन्यवाद ढोरबा जी लिपस्टिक लगा लीजिए आ? यो बाप रे बा यो ढोरबा जी के लिपस्टिक के बारे में फरमाइश यो एगो भेज देबै अहाँ हँ हिनका आ जे अहाँ भेजबै उएह लिपस्टिक लगा कऽ जे छै से कॉमेडी करवायल जेतै चूनालाल अच्छा आपका रोल बहुत ही अच्छा रोल चिकन है कथी लिखल छै ढोरबा जी लिपस्टिक लगा लीजिए अर्पण हेलो ढोरबा जी हेलो ढोरबा जी नमस्कार इंस्टाग्राम कते धाय धाय आबै इतना छै। जल्दी इस मैसेज भाग रहा पढ़ नहीं हेलो ढोरबा जी नमस्कार thank you Ramesh ji Chunalal ji के शादी हो गया है क्या चंदन कुमार यादव हेलो चुनालाल जी की ई पूछै छै तऽ अहाँके बियाह भऽ गेलै हँ नहि यौ चंदन जी हमर शादी नहि भेल अखन छै तऽ देखबै यौ गोदाम चंदन जी अहाँ के इधर एगो लड़की है साइज के तऽ देखबै कमेंट करब बिग फैन छी करा हम देना अहाँके जरूरी छै वाह क्या बात है बहुत बढ़िया कौन है चुनालाल जी सुनीति देवी मैडम अहाँ इंस्टाग्राम को दिअ आप सब कहाँ रहते हैं जी हम सब अपने अपने घर पे रहते अपने हैं मैथिली से ही है और कतऽ रहेंगे अपने अपने घर पे रहते हैं सब और जब टाइम मिलता है तो शूटिंग करते हैं हाँ। आओ कनी एगो जे छै गीत कनी ढोरबा जी आओ कनी जे छै से हाँ। दूगो लाइन दूगो पंक्ति दियौ हाँ अभी हमर शादी नहीं भेल यऽ जब हमर शादी हैत ना तऽ अहाँ सबके सब आदमी के इन्वाइट करब बुझियौ। चंदन राज जी दीपक जी आप कैसे हैं बहुत बहुत बढ़िया हैं बहुत बहुत धन्यवाद कम से कम आप लोग इतना तो फॉलो कर रहे हैं कि हाल समाचार पूछते हैं इस मतलब कहता इतना भाग भरी दुनिया में किसके पास समय है पूछने का भी कौन पूछेगा आप लोग तो हैं मंगला भाई कहाँ है जी मंगला जी अखन नहीं छथि हमरा सबके पास मंगलो जी एता हुनको से गप करब ओहो किछु काम में छथि सब शूटिंग में बिजी ढोरबा के छनि ताहि शादी दुआरे हो गेल हन ढोरबा के शादी हो गेल यौ सरकार भऽ गेल है यौ hello Dhorba ji I am your thank you Ajay ji खाना पीना भेल अहाँ सबके? अखन नहि यौ, बिना ना, अहाँ ना। सबके केना हेतै? अहाँ सब अखन ओहिना छियै, हमसब खा पी लेबै? ए, समोसा। एना केना हेतै? हेलो ढोरबा जी, बिग फैन सुनील यादव जी प्रणाम। दीपक भैया सिंह प्रणाम। संदीप जी, हमर असली नाम जान के अहाँ की करबै? लाजवाब, जबरदस्त, आप सभी कलाकार मैथिली संस्कृति को दियौ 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 गीत दियौ। दियौ एगो मिथिला के बारे में। दियौ। एगो मैथिली पर में दियौ जे कनि नीक लगै। हाँ। बुझलहुँ? सोनी जी के शादी भऽ गेल यऽ। अरे, सोनी जी के पीछे अहाँ किया पड़ल छै? किछु गबियौ, किछु कनि इंटरटेनमेंट करियौ। हुनकर सबके जी के, विवाह सोनी छै, जी के। सबके अपन अपन परिवार छै। चलू, दियौ एगो। दियौ। ढोरबा जी, एगो दियौ कनि कोनो जे छै से ताकि दियौ ना। तुम मेरे बेस्ट। जय श्री राम, जय श्री राम। बुधनी जी बोलिए। बुधनी जी की करता? बुधनी जी बजबे नहि करै छथिन। हम तऽ कहि रहल छियै बजै लेल हिनका। कथी कुछ पूछे के तऽ बाजू, बाजै छी। ओ तऽ पूछे रहल छथिन कि अहाँके बियाह भऽ गेल यऽ? हमर बियाह एखन नहि भेल यऽ। हम कहलहुँ अहाँ सबके, अगर हमर शादी हैत तऽ हम सब आदमी के इन्वाइट करब, जते हमर श्रोता तऽ अहाँके जते कोनो हमर गर्लफ्रेंड प्रिय छै छी। की? नहि, एखन तक तऽ गर्लफ्रेंड नहि छै एखन तक। बॉयफ्रेंड अहाँके? बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, प्यार, जिंदगी, सब कुछ तऽ हम सिर्फ कॉमेडी हम के कहै मानै, छियै अपन लाइफ गर्लफ्रेंड के मानै यऽ छी। नहि तऽ बॉयफ्रेंड तऽ नहि, यानी गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड किछु अखन नहि अभी छै। सब कुछ हमर सिर्फ कैरियर यऽ, जेकरा हम अपन जिंदगी मानै छी, जेकरासँ हम बहुत ज्यादा प्यार करै छी। आओर ओहि लऽ कऽ अहाँ सबके बीच अगर हम प्रस्तुत अबै छी आ करै छी तऽ अहाँ सबके प्यारसँ नहि मिलल तऽ उहे हमर करियरे यऽ। बुधनी जी के जेकरासँ हम रियल बहुत प्यार नेम करै क्या छी। है? क्या बात है, बुधनी जी के रियल नेम की छै? ई अपने मुंह से कहता। अहाँ नंबर सेंड कऽ देब, हम अहाँके पर्सनली नाम बता देब। बाप रे बा, यानी कि पर्सनली नंबर बुझियौ हाँ। जे। देखियौ अहाँ नंबर सब जे सेंड करब, अहाँके एहन बात पर्सनली नहि फोन कऽ के कहियौ। हम बता देब कि हमर नाम की यऽ। बुझिए ढोरबा जी, कुछ आप बोलिए। की कहू, सब आदमी बुझा रहल छै जेना सुति कुटला। आइ बारिश ज्यादा भेलै हन ने? ना। आइ बरसात ना। तत भेलै हन कि सब आदमी जेना भकुआयल छै, तऽ हम की भकुआयल कहै छै छी? ताहि दुआरे। यौ, दियौ ना। कोन चीज? गाना गाबू ना। अहाँ नहि देब, अहाँके छूटि जाइए ट्रेन रास्ते में। गाबू। ढोरबा जी, आप कुछ बोलिए, मेरा दिल धड़क रहा है। अजय कुमार। आप गाना गाइए तो। आब की करिए जे दिल हिनकर धड़क अरे रहल गाना छै। गाओ ना, बोलो ना। फिर दिल की दवा तो मेरे पास नहीं ना है जो गा के आपके दिल को मैं ठंडक गुड पहुंचाऊंगा। Night Budhni. Same to you Ravi ji. जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर। बाप रे, ओ गीत के सुना दियौ, जैसे सोचने रहली। हाँ हाँ, गइयो। अरे जैसन सोचने रहली ऐसन धनिया मोर बारी, आहा। सावर नगोर बारी हो। जैसन सोचने रहली ऐसन धनिया मोर बारी, सावर नगोर बारी हो। हो थोड़ा नमहर थोड़ा छोरहर ननोर बारी, सावर में गोर गोर बारी हो। जैसन सोचने रहली ऐसन धनिया मोर बारी, सावर नगोर बारी हो। पूजा जी की शादी हो गई है क्या? आय? तोरी में पूछे छै, शादी अहाँके भऽ गेल अइ? शादी के बात कहै ला तैयार छै कि अहाँ? अखन शादी नहि भेल यऽ आओर अखन करबो नहि करब। अगर हम शादी जे कऽ लेब तऽ अहाँ सबके बीच एते नीक नीक वीडियो के बना कऽ लायब? जानै छियै ने, अपना मिथिलाञ्चल में लड़की बहुत कम छै, तऽ अहाँ सबके इंटरटेन के करवाए? बुझियौ। ताहि दुआरे अहाँ तोरा सबके शादीमे प्यार डीजे स्नेह के बजेबो कारण नहि। हम शादी नहि कर रहल छी। आयौ। और जब शादी है तऽ अहाँ सबके जरूर बजायब, ऐसन बात आयौ। नहि छै। जते हमर श्रोता हिनकर प्रिय विवाह छी मे जे सबके छै, बजायब। हिनकर विवाह मे अहाँ गछने छी ने डीजे बजबै के? हँ हँ। कोन डीजे बजेबै? वही जो डीजे हँ, तोरा शादी शादी में डीजे बजेबोगे, हँ, तोरा दुआरा पर बरात बाजा लऽ के एबोगे, हँ, तोरा तोरा शादी में डीजे बजेबोगे, हँ, तोरा तोरा दुआरा पर बाजा बजेबोगे। लेकिन बाजा लऽ कऽ जे अहाँ जेबै आ हिनकर बाबूजी जे लव टू उर्मिला जी। आँय? हिनकर बाबू की कहत अहाँके जब डीजे लऽ कऽ जेबै तऽ? की कहबै? बुझि लियौ। की करबै, आपस में बातचीत कऽ के मैनेज कऽ लेबै। मामा यौ, कनि खैनी दिअ, कनि सुना दियौ। बाप रे बाप, बहुत बढ़िया। चुना लाल जी के देखने छलियै वीडियो जी? किछु दिन पहिले एखन रिलीज भेल छलै हन। मामा यौ, कनि खैनी दिअ, कनि अपने खाउ, कनि हमरो दिअ। आ हा हा, मामा यौ, कने खैनी दिअ। मामा यौ, कनि खैनी आउ कनि दिअ। कनि एक्टिंग सँ, कनि एक्टिंग में यौ, अहाँ जेनाहिते टीकी दोनो हिलबैत आदमी रहल हाँ, छलियै। दोनो आदमी गाउ। चलू, दुनू किया कहथिन? मामा भैया यौ, कहते मामा। कनि खैनी दिअ। ओहो, नहि पिटियौ। हाँ। हाँ, देखो, ताल मिलाओ, ताल हाँ। मिलाओ। हाँ हाँ, गइयो ना, गइयो। मामा यौ, कनि खैनी दिअ। अपने खाओ, कनि हमरो दिया। मामा यौ, कनि खैनी दिअ। की जवाब दै छै? की छोट उमर में की कहै छै मामा? मामा की कहै छै? की करथिन, एतेक कॉमेडी नहि बनै छै, एतेक भूलि जाइ छै सही मे हम गीत सब नहि रहै छै कि सब दिमाग पर जल्दी चढ़बे नहि करै छै। तू अगति छौरा छै बड़ा अगति, जान बचै हो हे भगवती। छौरा छै अखन अगति, जान बचै हो हे भगवती। जोरे छौरा माथा ने खो। ना। हाँ हाँ। ना, हम नहीं जेबो। मामा यो। मामा यो। आय। मामा यो, कनी खैली दिया। आहा। अपने खाओ कनी हमरो दिया। मामा यो कनी खैली दिया, अपने खाओ कनी हमरो दिया। हाँ, छौरा छै तू बड़ा यगती, जान बचै हो हे भगवती। छौरा छै तू बड़ा यगती, जान बचै हो हे भगवती। जोर छौरा माथा ने खो। ना, हम नहीं जेबो। देखियौ ओहि छाड़ा के, ऐं एने छाड़ा न मारि खाय। मामा हौ कनि खैनी दिया, मामा यौ कनि खैने दिया। अपने खाओ कनि हमरो दिया। हाँ हाँ, अपने खाओ कनि हमरो दिया। एगो और कौन छै? गयो। गयो। मामी के गोर दबाई दे, अहाँ के तेल लगाई दे, ओहो। नानी के झुली तकाई दे, घर के सब काज कराई दे। हाँ। मम्मी के गोर दबाई दे, ओहो। अहाँ के तेल लगाई दे, आहा। नानी के झुली तकाई दे, घर के सब काज कराई दे। हाँ, छोरा छह तू बड़ा योगती, जान बचै हो हे भगवती। छौरा छह तू बड़ा योगती, जान बचै हो हे भगवती। जोरे छौरा पढ़ै ले जो। नहीं, हम पढ़ब। तू बदमाशी करबी कि मारबौ दू थापर आ मुँह के फुला देबौ। मामा यौ तनि खैनी दिया। अपने खाओ कनी हमरो दिया। मामा यो कनी खैली दिया। वाह, टूटल फूटल किछु किछु गीत बीच बीच में होइत रहतै ने तऽ आनंद आबैत रहतै, नहि तऽ एकदम आब सब तनि हुनका सबके सुस्ती मैसेज पकड़ि कर सुस्ती दिया। पकड़ि लेतै। ताहि लऽ कऽ जी की आब लिखने कनि छथिन? देख। आब मुझे क्यों की लिखल छलै? जल्दी जल्दी भरि जाइ छै ने, एते आदमी हाय मैसेज करै। ढोरबा जी, एक बहुत स्पीड में अबैया मैसेज सब, जाहिमे दिल्ली से आ रहल है। जाहिमे जे छै से पते मैं दुनिया भुला दूंगा सैया के लिए। आ हा हा हा, यानी कि बुझने जी के कॉमेडी अहाँ सब देखने हेबै अहाँ सब। मैं दुनिया भुला दूंगी अपना सै के लिए, मेरा सै है सपना, मैं सै का हूँ अपना, देखियौ। मैं हर गम मिटा दूंगी अपना सै के लिए। चलिए आओ बुधनी जी, एक बेर अवश्य कहियौ। ये धक्का। यानी एक बात पता लागल है कते खुशी भेलै से, यानी जतेक वीडियो अपना सब बनबै छै सब वीडियो ई सब देखै छथिन। अहाँके नहि गीत याद यऽ लेकिन Yes. हिनका याद हिनका छै। सबके याद छै। देखियौ। बहुत आब देख बहुत लियौ। बहुत धन्यवाद अहाँ सबके। ई बहुत बढ़िया चलल रहै वीडियो, घोड़बा एलै लंदन सँ। ओहिमे ई जे छै से ई कॉमेडी जे छलै ओहिमे ई गीत गेने छलाह हन। सुनैयौ कनि बुधनी जी। मैं दुनिया भुला दूंगी अपने से के लिए, मैं दुनिया भुला दूंगी अपने से के लिए। ओ मेरा सा है अपना, मैं सा का हूँ सपना। मेरा सा है अपना, मैं सा का हूँ सपना, मैं सब कुछ लुटा दूंगी अपने से के लिए। हाँ, मैं अपनी दुनिया भुला भुला दूंगी अपनी अपनी से के लिए। मेरा से है अपना, मैं मैं से का हूँ सपना, मैं सब कुछ मिटा दूंगी अपना से के लिए। मैं दुनिया भुला दूंगी अपना से के लिए। मेरा से है अपना, मैं से का हूँ सपना। मेरा से है अपना, मैं से का हूँ सपना, मैं सब कुछ लुटा दूंगी अपना से के अपना लिए। से कॉमेडी बनबैत रहै छी तखन एहि तरहक जखन कॉन्सेप्ट लिखै छियै तऽ ओहि समयमे ओतेक ज्यादा अहाँके दिमागमे नहि बात अबैत रहै छै कि बीचमे कतऽ कतऽ मसाला दैके छै। मुदा जखन शूटिंग पर मे जाइ छी एकरा मतलब पिक्चराइजेशन करैके लेल, पिक्चर बनबऽके लेल, तखन अहाँके ओतुका जे वातावरण छै, जे ओतुका एनरोलमेंट छै, ओहिके हिसाबसँ बहुत सारा एहन एहन चीज छै जे दिमागमे अबैत रहै छै जे एहि तरहक एहिमे जोड़ि दियै। आओर दोसर बात जे लोकल लैंग्वेज छै, अपन सबके ठेठी जे चीज सब छै, मैथिलीमे छुपल बहुत सारा चीज छै, जेना आङ्गी कहै छियै, जेना ब्लाउज अथी रहै छै ने ओकरा आङ्गी कहै छियै। बहुत एहन एहन पुरान चीज सब छै, जेना पएरके गोड़ कहै छै, तऽ बहुत चीज सब छै। तऽ ओहन ओहन चीज सबके निकालि निकालि कऽ शब्द जोड़ि कऽ आ बनबऽके कोशिश केलहुँ जे ओ सब चीज नीक लगै सुनऽमे। हँ, जेना ई गेने छलै कोन साँयवला एगो गीत गेने छलियै यौ, सैया जीके तोड़ल जहिया सुना दियौ। तऽ हमसब चाहैत रहै छी कि जे जेना मैथिली भाषा जे छै ने ओहिमे पुरानसँ पुरान जे शब्द सब छै ओ सब शब्दके जादा प्रयोग करी, किएकि एखन मतलब जे आधुनिक युगके जे एखुनका युगके जे नौजवान सब छथि, जे आदमी छथि, लोक सब छथि, तऽ ओ पता नहि हुनका की बुझाइ छनि, जेना बुझाइ छनि मैथिली बजब तऽ हमरा एहिसँ मान मर्यादा कम भऽ जायत कि लोक बुझत जे कम पढ़ल लिखल छै, पता नहि मैथिली बजैमे हिचकैत रहै छथिन। हँ, ओ बुझै छथिन जे जादा अंग्रेजी बजब या जादा हिन्दीमे हम बाजि लेब तऽ लोक बुझतै बड़का आदमी छै, लेकिन एहन किछु नहि छै। हुनका सबके एकटा बात जरूर कहब कि कतबो अहाँ पढ़ि लिअ, कतबो अहाँ देश दुनिया घुमि जाउ, लेकिन अपन मातृभाषाके कखनो नहि ताहि पर हम एक शब्द गाबै छी। बुझलहुँ? यानी कि इंग्लिश बजनाइ कोनो गलत नहि छै, हिन्दी बजनाइ कोनो गलत नहि छै। एगो कहावत छै, जैसन देश वैसन भेष। जाहि जगह अहाँ जाइ छी, जेहन काज करै छी, ओहिमे जरूरी छै जे ओ हेबाक चाही, मुदा अपन भाषाके भी कखनो नहि कभी नहि बिसरू। भूलबाक चाही। कई आदमी छै जे दिल्ली, बम्बई या पंजाब जाइ छै, 2-4 साल रहि गेलै या साल 2 साल रहि गेलै, ओतऽसँ अबै छै तऽ तेरे को आ मेरे को, रे ढोरबा तेरे को जो है सो मैं देखा था। की कहलकै? रे ढोरबा तेरे को मैं देखा था। तऽ ई कहलै जे कहाँ देखने छलियै? हूँ, नहीं तेरे को मैं एगो मोबाइल में देखा था ट्रेन में, हाँ चिनिया बादाम जो बेच रहा था सो बजा रहा था। इहो कहि सकै छलै कि यौ ढोरबा बाबू अहाँके देखने छलहुँ हम एना एना कॉमेडी, कतेक नीक लगितै। पता है अहाँके कतबो किछु बाजि लै, लेकिन मैथिली भाषामे जे मिठास छै ने ओ कोइ भाषामे कोनो नहि छै। भाषामे नहि छै। की कहै छलियै अहाँ मैथिली भाषाके ऊपरमे? हँ, गबियौ कनि, कोन गबै छलियै? एहि पर एक लाइन हम सुनाबै छी। अपन मातृभाषा मैथिली सबके युवा जुइयो, चाहे रहू मुंबई दिल्ली आहा। या पंजाब वाह, कमाबू कते सुन्दर बात कहलथि हन। अपन मातृभाषा मैथिली सबके ससुराल जा रहे युवा हैं, जुइयो, शंकर झा, सुनाब, चाहे सुनाब। रहू मुंबई दिल्ली या पंजाब कमाबू यो, मीठी बोली मैथिली पहचान यो भैया, हाँ हाँ यो भैया, मीठी बोली मैथिली पहचान यो भैया, आ सबसँ पावन ई धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन ई धरती पर मिथिला धाम यो भैया। एहन सुन्दर नहि कोनो गाम यो भैया, हाँ हाँ एहन सुन्दर नहि कोनो गाम यो भैया, हाँ, सबसँ पावन यही धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावन ई धरती पर मिथिला धाम यो भैया। अखन एगो लिखने छलै हम, शंकर झा जी छलखिन हन, बहुत बहुत धन्यवाद शंकर झा जी। हमरा तऽ बड़ा आश्चर्य लागि रहल यऽ कि अपने सब सब कॉमेडी देखै छियै, यानी कि आ याद राखने ओ छी। ससुराल जा रहे हैं देखियौ। ओ वाला जे छै की छै झाजी वाला सॉन्ग बुधनी जी के आयल छलै। बाप रे बाप, देखियौ ये लहरिया लुटू ये झाजी आयल के छलै हन। छथिन ई, के comment ओहो केलखिन? सुनायब, हाँ, सुनाबै छी हम ससुराल जा रहे वाला हाँ, सॉन्ग। हँ, तऽ ससुराल जा रहे वाला वीडियो आयल छलै हन, ओ गाना मतलब ई गेने छलै हन, की छलै हन यौ ढोलबा जी, सुनेबै? ससुराल जा रहे हैं। सुनेबै ढोलबा जी ओ कनि गाना? ससुराल जा रहे हैं, आहा, ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं। सोनपुर से आगे है, रामपुर से पीछे है, बीच में है पड़ता नाम। और क्या बताऊं भैया हो, क्या बताऊं बाबू, मौगी के उधर है लाहौर। सोनपुर से आगे है, रामपुर से पीछे है, बीच में एगो पड़ता है नहर। आहा, क्या बताऊं भैया हो, क्या बताऊं बाबू हो, मौगी के उठा लिया लाहौर। अरे बड़े दिनों के, बड़े दिनों के नाना है, हमको मिलने जा रहे हैं। कहाँ जा रहे हैं? ससुराल। ससुराल जा रहे हैं ससुराल जा रहे हैं आहा। ससुराल जा रहे हैं ससुराल जा रहे हैं हयो एते ने ज्यादा बनै छै ने कॉमेडी सब हर रोज एक नया नया कॉमेडी बनै छै जाहिमे अलग अलग चीज रहै छै तऽ यादे नहि रहै छै ओते कोन पुरान होइ की सब छै छै? मतलब ई बहुत दिन पहिले भऽ गेलै आब ओ रोज रोज बनलाके बाद ओ दिमागमे जल्दी नहि अबैत रहै छै कहाँ छै लिखने बुझ अच्छा एगो आओर लिखने छलै तहन जेना ई हिनकर बुधनी जी के आयल छलै लहरिया लुटू यो झाजी जी रिलीज भेल छलै हन आओर हमरा बड़ा खुशी लागल कि अपने सबके नीक लागल ओ गाना ई गेने छलै हन लहरिया लुटू वाला झाजी वाला कनि गीत गेबै पूजा जी। हँ लहरिया लुटू यो झाजी जे रिलीज भेलै अपन ओ वाला गीत जे गेल छलै फरमाइश केने छलै तहन लहरिया लुटू यो झाजी लहरिया लुटू यो झाजी आ कखनी से हम छी राज लहरिया लुटू यो झाजी कखनी से हम छी राज लहरिया लुटू यो झाजी लहरिया लुटू यो झाजी लहरिया लुटू यो झाजी आ कखनी से हम छी राज राज लहरिया लुटू यो यो झाजी कखनी से हम छी राज लहरिया लुटू यो यो झाजी भोर से हम ता सेजिया सजैली सेजिया सजैली झाजी सेजिया सजैली ओ भोरे साई हम सजिया सजेलो अहाँ लेले झाजी हम तकिया लगेलो अगर वाला गालो यो झाजी हो घर वाला गालियो यो झाजी यो घर वाला गालियो यो झाजी कखन से हम छी राजी लहरिया लूटू यो झाजी अहिले से हम छी राज लहरिया लूटू यो झाजी लहरिया लूटू यो झाजी लहरिया लूटू यो झाजी कखन से हम छी राजी लहरिया लूटू यो झाजी कखन से हम छी राजी लहरिया लूटू यो झाजी सुनलियै बाप रे बाप एक एक टा कॉमेडी के ई सब फॉलो कऽ रहल छथिन देख ले की लिखा चूना लाल और ढोरबा जी सॉन्ग से बहुत खुश हुए झा जी बाप रे बाप यौ झा कोन झाजी छथिन नाम की छनि हुनकर? शंकर जी छलखिन या किछु छलै लिखल विवाह चूना लाल और ढोरबा जी कथी लिखल छलै आप लोग का विवाह नहीं हुआ है ढोरबा इसी के जी का मुस्कुरा रहे हैं अच्छा बियाह अहाँके नहि भेल एते मुस्कुरा नहीं यौ ढोरबा जी के भऽ गेल छै हिनकर तऽ बियाह भऽ गेल है बियाह भेल हमरा है यौ? भऽ गेल छै केना केना भेलै आय केना बाबूजी बातचीत कऽ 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 देलखुन हमरा पतो नहि लगलै जे केना होलै बियाह केना भेलै शादी बुझलियै बचपने मतलब भऽ गेल बुझलहुँ छै कि नहि? अरे कहिया तोहर बियाह भेलौ कहिया मटकोरबा आ हमरा सबके नहि बजेलही तू तऽ ढोरबा रे आय और चूनालाल के बारे में नहीं यौ चूनालाल सरकार हमरा कहाँ भेल है अहाँके विवाह नहि भेल ये ना। ई मतलब बेचारा लागल कुमार है हिनका बारे हेयौ में कम अपने जा जा सोचबै हम तऽ हमरा बाते नहि भेलै आब हैया कहै छी हँ, कहियौ, कहियौ। कनि देखियौ इम्हर मुँह देखियौ मुँह आगे करियौ देख लियौ हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा लड़का है एकरा लेल कोनो नीक लड़की अगर हाँ हुए हम तऽ कहलियनि तऽ हिनका करा से दियौ पहिले बुढ़वा मतलब ओहि मतलब जखन ई सीन करै छै तखन बुढ़वा लगै छै तखन लेकिन देखै रियल में छियै हट्टा कट्ठा ई छथिन छील छालि कऽ एकदम धिया पुता बनल छथिन आइयो कियाकि शूटिंग जे हिनकर भेलै हन ओहिमे कोन शूटिंग एगो भेलै हन ओहिमे ई धिया पुता बनल रहै छथिन यानी ढोरबा जी ओहिमे लेडीज के रोल कऽ रहल छथिन हाँ। आ ओहिमे हिनका गोदी में बैस कऽ दूध पियैत रहै छै ओ एखन रिलीज नहि भेल ओहिमे बहुते ई जल्दी एखन जे आबि छै से ई एहिमे मैडम अबै छथिन डॉक्टरनी बनि कऽ आओर एकरा पूछै छथिन हँ मुन्ना काहे ला रोता है तऽ ई कहै की कहै छथिन कि चुन हँ नहि ई अथी चूनालाल काहे ला रोता है लगता है मम्मी को दूध नहीं होता है तऽ उएह वला कॉमेडी बनलै हन ओहि लए ई धियापुता बनल छलखिन लेकिन एक्चुअली धियापुता नहि छथिन बहुत एगो दुखद बात ये कनि खड़ा होइयो ई पैर सब विकलांग देखियौ छथिन कुर्सी पर खड़ा छी अखन। आय देखियौ ई पैर सब विकलांग छथिन हम पूरा देखबऽ चाहबै ई चीज लड़का के हाइट देख लियौ देखियौ ई पैर से कनि हिनका नीचा से विकलांग नीचा छथिन से देखियौ हँ, देखियौ पैर से आओर कनि देखबै? विकलांग छथिन आओर तैयो देखियौ सरस्वती के देन जे किछु बैसो आउ बैसो चुना कला छै बेचारा के सरस्वती के देखियौ कृपा हिनका ऊपर पैर अहाँ से सबके विकलांग आशीर्वाद छै छथिन जे- आओर सरस्वती कृपा केलथि आओर ई हमरा से मिलला आओर मिलला के बाद में जखन हिनकर वीडियो जखन शूटिंग करऽ लगलहुँ तऽ बहुत जल्दी एतेक जल्दी ग्रोथ केलक एतेक जल्दी स्पीडमे ई चीज पकड़ला आओर अहाँसभ एतेक जल्दी प्यार दुलार देलियै कि ई चूना लालके नामसँ आइ प्रसिद्ध हिनका केलियै आओर ई अपन परफॉर्मेंसके जरिए अहाँ सबके दिन राति हँसै छथि हँसाबै छथि आओर घर बैसल अहाँ सब वीडियोके आनन्द लै छी। तऽ चाहै छी अगर अहाँ सब कि आबैवला समयमे चूना लाल अपन मैथिलीके भविष्य एगो बढ़िआँ कलाकार तैयार होइ, एक नीक नीक चीजमे काज करै, तऽ अहाँ सब हिनका कॉमेडीके हौसला बढ़ाउ, कॉमेडीके आगे करू, शेयर करू, ताकि चूना लालके जे छै से हौसला बुलन्द रहै। वीडियोके जतेक शेयर करबै, लाइक करबै, हिनका लगतनि जे नहि हमर कलाकारीके, हमर प्रतिभाके लोकसभ खूब सराहै छथि। हूँ की छै कनिया बुढ़िया मन पड़ैए, बुढ़िया मोन पड़ैए, बुझियौ कनिया फरमाइश आबि रहल यऽ श्रोता बंधु सबके। कनि कोन छलै यौ बुढ़िया मन पड़ैए? हँ हँ हँ, कहियौ तऽ कनि। अरे पूरबा बहैया माछरो कटैया, रातियो के नींद न होइया, बुढ़िया मन पड़ैया, बुढ़िया मन पड़ैया, बुढ़िया गे मुरबा बहैया मुठरो कटैया, रातियो के नींद न होइया, रही रही कबूरिया मन पड़ैया, रही रही कबूरिया मन पड़ैया। देखियौ बहुत लोक लिखै छथिन कि हमरा कमेंट पर अहाँ ध्यान नहि दऽ रहल छी। भाइ साहब की कहू, माफ करब अहाँ, एतेक जादा कॉमेडी मतलब ई एतेक जादा कमेंट आबि रहल यऽ कि जे ओहिमे पता नहि लगैए, एतेक स्पीडसँ निकलै छै जे हम पढ़ि पायब। आओर एहिके लेल बहुत बहुत मतलब हमसभ एतेक हमसभ मतलब की कहै छै भगवंत छी जे अहाँ सबके आइ एतेक प्यार दुलार मिल रहल यऽ, आशीर्वाद मतलब देख कऽ बहुत ही हृदय गदगद भऽ गेल कि अहाँ सब की छै। चुनालाल दीपक जी, मैं आपको कितना कॉल किया हूँ, की कहै छी सर, अगर फोन नहि उठा पाबैत हैब तऽ सॉरी, शूटिंगमे व्यस्त रहै छी, काम काजमे अगर नहि काज करबै तऽ फेर केना अहाँ सब देख पेबै। बहुत सारा काम रहै छै, स्क्रिप्ट लिखनाइ रहै छै, शूटिंग केनाइ रहै छै, भरि भरि दिन धूपमे रहि कऽ फेर ओकरा जे छै से रातिके एडिटिंग करू, भरि राति अपलोड करू, सुबहमे अहाँ सब देखै छी। बहुत परिश्रम करऽ पड़ैए राति दिन। कलाकार सब रौदामे जरि जाइ छै, देखै छियै मुँह सब सबके केहन भऽ गेलै हन, आयो सर जी, झरकि गेलै हन सब, रौदामे एते काम करै छै, मेहनत करै छै। सर जी, एहि मुँह पर मे अहाँके दया नहि अबैया? वएह देखियौ ने मुँह पर, कहली। मुँह पर मे देखियौ, इम्हर देखियौ, घुमा के देखाई मुँह। सुखा जाइ है रौदा में, की कहै छी। हँ आ ई जे लिखै छथुन धाँइ धाँइ से कहाँ देखा रहलै हन? हिनकर ठोर जहिया फाटि जेतै तहन अहाँ सब एबै भेसलीन लऽ कऽ, आँय? कि अखने ने अहाँ ध्यान देबै कि ढोरबा तू किया दूबर भेलै रे ओ। तुक पर ने कोनो चीज सेट करै है। आँय, आ समय से नहि एबै लिपस्टिक लगा के मतलब एगो दिल छै दूगो जान, केकरा खुएबै मालदह आम, बुझियौ यौ। वएह देखियौ। यानी मालदह आम वाला वीडियो सेहो अपने सब देखलियै, बुझियौ ये इएह बुधनी जी छलखिन जे मालदह आम खेन छलै ढोरबा के। अहाँ सुस्त किया छियै एकदम, किया उदास छियै? ओ बिज्जू पर ध्यान देने ओ ना। बिज्जू पर नहि नहि अरे बिज्जू पर सूरज जी पूछै छथिन। बुधनी जी, सूरज जी हमरा पूछै छथिन कि बुधनी जी अहाँके पति के की नाम यऽ? बुझियौ। कनि कहियौ कनि कहियौ पूछियौ। कनि पति के नाम तऽ आब अहीं ने कहबै। आधार कार्ड तऽ अहीं लग है। आब अहीं लग है जे ओरिजिनल नाम की है। आइयो की चाहै छी अहाँ सबके बुधनी जी जल्दी शादी कऽ ले? हमर नाम कहि दी ना। और अहाँ सबके बीच से हम चलि जाउ अहाँ सबके छोड़ि के? अहाँ के नाम ई कहता? आधार कार्ड में जे छै से ने ओरिजिनल भेलै पति यौ। अखन हमर शादी नहि भेल यऽ। हम तऽ जी कहलियै ना। लोक टेम्पोररियो बनि सकै है। किराया पर बॉयफ्रेंड, ई कॉमेडी बहुत जल्दी आबि रहल यऽ। किराया पर बॉयफ्रेंड? ई भाड़ा पर जेतै बॉयफ्रेंड बनि कऽ। अच्छा ठीक और छै। बाद में एकर बाप एकरा जे छै से एकदम खूब बढ़िया तहे तहे दिल से स्वागत करतै जखन मोटका मोटका डंटा एकरा पड़तै ऊपर में, बुझलहुँ? हँ। मैं दुनिया हँ भुला दूंगा ओहो तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, दुश्मन जमाना मुझे ना भुलाना, मैं दुनिया जी एक बार पुदीना वाला सॉन्ग सुनाइए प्लीज। बाप रे बाप रे बाप, लेला लेला अइया पुदीना वाला मर्दावा हैया बैठल ये। पुदीना वाला हैया। हैया मर्दा इएह पुदीना बेचै छलै, आइ पुदीना खरीदै वाली है। खरीदे वाली हम छी। इएह छलै, पुदीना नहि खरीदै छलै। केना पुदीना? अच्छा, पुदीना केना बेचलियै अहाँ? ओहिमे सुना दियौ तऽ, पुदीना केना बेचै छलियै? गीत गए ना पुदीना वाला। नहि नहि, पुदीना लेला लेला लेला। हँ, आ जोरसँ केना पुदीना बेचै छलै? पूरा गाँव नहि जेना लैया भाव अहाँके भैंसुर एतऽ बैसल यऽ। लेला पुदीना सुना हसीना। पुदीना केना हल्ला कऽ कऽ बेचै छलियै अहाँ? हल्ला केना करै छलियै? लेला पुदीना पुदीना पुदीना। लेला पुदीना लेला पुदीना। लेला पुदीना लेला पुदीना, अरे सुना हसीना सुना हसीना, लेला पुदीना लेला पुदीना। लेला पुदीना सुना हसीना, लेला पुदीना सुना हसीना। पुदीना ले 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 ले। पुदीना लेला लेला लेला। लावा लावा लावा। दऽ दियौ, दऽ दियौ। कहाँ लिए अखन? अखनी तऽ गाँ के ओटिया रहलै। दुर्गा जी आप लंदन से आए थे, कथी लिखल छलै? हाँ अच्छा, हाँ, लंदन, लंदन से आए, ढोरबा एलै लंदन से। हाँ सही हाँ, बात। तऽ इएह कनि इंग्लिश निकलल। में दऽ दियौ तऽ। बाप रे, हे इंग्लिश में, लंदन में जहाँ इंग्लिश केना बजै छलै यौ लंदन गेलियै तऽ? आहा। पूरा इंग्लिश। अच्छा हे, बड़ा हमरा सबके आश्चर्य लागल कि मतलब ई लंदन केना छै। अहाँ कते पढ़ल लिखल छियै? आँय? आठमा फेल कि सतमा फेल? आठमा फेल। कियाकि कलाकार हमसब जते छी ओहिमे आठमा कोइ, सतमा कोइ, छम पचमा, एक एक इएह खूब पढ़ल लिखल छै। नहीं हो। विविध भारती तक पढ़ल छै, यानी गाँव से लऽ कऽ बाजार तक। नहीं हो, हम अच्छा तऽ केना लंदन से जे एलियै तऽ लंदन के लिए अहाँ केना इंग्लिश बजै छियै? आँय? लंदन केना गेलियै? हँ। Very sure talking like oh I see I won't see I man ki showing can trolley de ki so what as it is showing hi be si wong I think 当个说呀些帮个是来些来帮爱是来我个就是个我现在是了 left thing see one right here I don't have me I you are in here我也别写个哦 हे, कथी कोन इंग्लिश भेलै यौ? आठमा फेल विद्यार्थी की सुने? आइ तऽ ई लंदन के हेलो? इंग्लिश भेलै। आयो अहाँ अहाँ सब बाजऽ किया नहि देलियै पूरा? नहि नहि नहि, ई मतलब कोन क्लास के इंग्लिश छै ई? नहि लंदन के इंग्लिश छै। ए ओ सब घोर लंदन। मठा कऽ कऽ चाइनीज, ओहिके बाद जे छै हांगकांग, हाँ हाँ सब दऽ मिला दऽ कऽ। हाँ, बोल बोल। ई सबटा इंग्लिश अहाँ एहिमे धऽ देलियै? की एहिमे करबै? एबीसीडी कहाँ एलै कतौ? ए बी सी डी नहि एलै तऽ की करबै? बिना यूनिवर्सिटी के तऽ होइ छै। एगो दिल छै दू दू गो जान। अयो सुनबै छी, एगो दिल छै दू दू गो जान, इहो गाना सुन सुनाबै छथि। एगो दिल छै दू दू गो जान कनि सुना दियौ। आ केकरा खुएबै माल? ओहिमे तऽ खाली हमरा मुखरे याद है, अंतरा कहाँ अरे पता? दुइयो लाइन अहाँ गाबि देबै तऽ ओ अंतरो भऽ जेतै ने यौ। हूँ। अरे एगो दिल छै दू दू गो जान, अरे एगो दिल छै दू दू गो जान, ओकरा खुएबै मालदोया। एगो दिल छै दू दू गो जान, एकरा खुएबै मालदोया। अरे बुधनी भी तोरा पर मारै छौ रे, सुनियो भी प्यार करै छौ। ये बुधनी। आफत में पड़ जेतौ परान परान। हाँ, एक एगो दिल छै दू दू गो जान, एकरा खुएबै मालदोया। बुधनियो तोरा प्यार करै छौ। लाला मुनियो विचार हमरा करै छै। फेरो सुनियो भी तोरा पर मारै छौ। आफत मे पड़ गेलै जा। आफत में फंस गेलो परान, एगो दिल छौ दू दू गो जान, एकरा खुएबै मालदोया। एगो एगो दिल छै दू दू गो जान, एकरा खुएबै मालदोया। बुझलियै? एनाहिते जोड़ि जोड़ि कऽ हमसभ बनबैत रहै छियै। शूटिंग जखन करैत रहै छियै ने, एनाहिते ओकरा तार ओहिमे जोड़ि देलहुँ, ओहि तारके ओहि तारमे जोड़ि देलहुँ, एगो गीत तैयार भऽ गेल। चारि सए जोड़ि कऽ बना देलियै। हँ, ओहि हिन्दीके मैथिली मिला देलहुँ, मैथिली काटि कऽ ओहिमे मिला देलहुँ, ओहि काटि कऽ ओहिमे मिला देलहुँ, आ पेंट सिया गेल एगो। आ तब सिल तब कोन गाना गेलो, काहे तूने सिया मेरे नाप का? हाँ। आ पेंट सिया मेरे बाप का, कौन चले कैसा? नाप लिया। नाप लिया था मेरे। कैसा नाप लिया तूने, ऐसा सिला दिया तूने मेरे नाप का, कौन गाना रही हो? कहियो नहीं। नाप लिया मेरा सिल दिया बाप का। हाँ, ऐसा सिला दिया। मेरा मेरा नाम लिए के गोटे छलियै यौ? आगे बढ़ि गेलियै। पंकज कुमार, अमरनाथ राय, आर्यन मंडल अहाँ सबके गाम कतऽ है यौ हमसब दरभंगेके वासी छी सब आदमी दरभंगे मिथिलाञ्चलेसँ छी आओर जते कलाकार छै सब अपन सब एके मिथिलाञ्चलेसँ जगह के छै छी सब अगले बगले के छै तऽ अपने सब मिथिलाञ्चलके दरभंगे जिला के छी हँ अरे दरभंगा जिला घर है तो कौन बात के डर है कियो हँ यौ सही बात दरभंगा जिला घर छै तऽ कोन बात के डर छै अहाँ सबके आशीर्वाद बस रहबाक चाही एहना प्रेम दुलार रहबाक चाही नीक नीक कॉमेडी बनबैत रहबै हौसला बुलंद रहतै आओर बढ़िआँ बढ़िआँ काज करैके रहतै जे आओर नीकसँ नीक काज करी लाली कहाँ है जी लाली जी भी जो अपने काम में है थोड़ा सा नहीं है हम लोगों के बीच में मिस कर रहे हैं हम लोग अच्छा जब रहेंगे तो आप लोग को बात कराएंगे मंगला कहाँ है मंगला जी भी काम में है अभी ये सब नहीं है जब आएंगे तो मतलब फिर आप बात लोगों को करेंगे। फिर जरूर हम बात कराएंगे मेरा नाम लीजिए हेयौ जे कए बेर लिखलखिन मेरा नाम लीजिए आ जो नाम लेलहुँ तऽ भागि गेलै ई केना छै ड्राइवर जी अहाँ की लिखल रहै ऊपरे भागि जाइ छै दरभंगा जिला है कहाँ लालू जी को दिखाइए उसका वीडियो देखना है अच्छा अच्छा हुनकर वीडियो सब छै नेट पर देखियौ अपने सब मेरा नाम ली आर्यन मंडल जी एहि बेर पढ़ि लेलियै एहि बेर पढ़ि लेलियै हम एहि बेर पढ़ि लेलियै एहि बेर भागऽ नहि देलियै हँ। ओहि तरह तीन बेर पढ़ै छलियै कहै छलियै मेरा नाम लीजिए हुनकर कमेंट तब तक नाम भागि जाइ छलै आप लीजिए, आर्यन मुझे मंडल पढ़ि हे दिया। अहाँ हमको अपना बोले हैं। अहाँ अपना मुँह से कहियौ आर्यन मंडल जी के आर्यन मंडल की यौ आर्यन जी की हाल चाल यऽ हँ। खाना खेलहुँ अपने बताबू नमस्कार आर्यन मंडल जी हाँ बहुत बहुत धन्यवाद नमस्कार, अहाँके दऽ रहल छी नमस्कार। आर्यन सहरसा जी सहरसा जिला से अनिल कुमार वाह जियो क्या बात है अनिल जी आयो उधर बाइक तार आबि गेलै की सहरसा में सुनलियै खगड़िया डूबि गेल छै यौ है हाँ यौ जोरबा सहरसा। अच्छा एक्टर है वाह बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब नीक काज कऽ रहल छी खीर पूरी म्यूजिक बुझियौ यौ खीर पूरी म्यूजिक कहि रहल छथिन अहाँ सब नीक काज कऽ रहल छी यौ सरकार नामे खीर पूरी म्यूजिक कियाकि कहियो खुएबो करबै एक दिन बजा ली हमरा सबके भरि पेट खीर पूरी खुआ दियौ चारि बेर के नाम लैत रहब भरि दिन मे दरभंगा में कहाँ से हैं जी दरभंगा में जो है सो हम लोग लहरियासराय से हैं हाँ दरभंगा में हुए हाय, अपना दुर्गा जी। बाबूजी के जो नंगरा है वहीं से वहीं से हुए ना काहे कि बाबू के बेटा जामुन वाला वीडियो बहुत अच्छा लगा है जामुन वाला वीडियो बहुत बढ़िया बुझियो यो thank you अहाँ सबके जामुन वाली के दहिया सीजन छै, एखन खेबो सामने करब छथि जामुन ने जामुन वाली दहिया सामने हाँ। बैसले छथि जामुन वाली हाँ ढोरबा जामुन खरीदे वाला हैया है अरे मैं ना के बच्चा सिलोरिया रे दुगो जामुन गिरा अरे लाली गिरे मैं तमर बहु रे दुगो कारी म्यूजिक के साथ। मैं ना के बच्चा सिलोरिया रे एगो जामुन गिरा मैं ना के बच्चा सिलोरिया रे एगो जामुन गिरा हो लाली गिरे मैं तमर बहु रे दुगो कारी गिरा लाली गिरे मैं तमर बहु रे दुगो कारी गिरा हो नैना के बच्चा सिलोरिया रे दुगो जामुन गिरा नैना के बच्चा सिलोरिया रे दुगो जामुन गिरा चलू आब चलल जाय हमरा सबके आब विदा मतलब होय के अहाँ सब आज्ञा दिअ आब हम सब विदा हुअ जा रहल छी कियाकि बहुत समय भऽ गेलै आब अहूँ सब जाउ खाउ पीबू राति भऽ गेलै हन आओर हमहूँ सब जा रहल छी बस अगला खाना पीना हिनका सबके खुआ कऽ फेर सुबह शूटिंगके तैयारी हेतै तऽ की आब हमरा सबके जायके इजाजत दऽ रहल छै की बहुत सारा सवाल अइ एहिमे जेकर जवाब धीरे धीरे हर एपिसोडमे आओर पहिले ई बताउ अहाँ एगो दूगो कमेंट करू कि एहि तरहक लाइव जे आबि कऽ अहाँ सबके हफ्तामे एक दिन हम चाहै छी कि लाइव आबि कऽ अहाँ सबके जे अपन कलाकार सब संडे हुनका के दिन। सबसँ बात कराउ कोन दिन अहाँ सब ज्यादा फ्री रहै छी ओहि दिन हम तो सब हम चाहै छी जे कमेंट करब। लाइव आबू आओर और अहाँ अहाँ सबके सबसे जे कुछ बात करी बात करी जे त्रुटि होइ अहाँ सबसँ पूछी आओर फेर ओकरा नीकसँ बनबऽके कोशिश करी अभी मतलब छै जे हमहूँ सब जे बनबै छी ओहिमे बहुत सारा गलती रहै छै जकरा हमसब सुधारऽके कोशिश करैत रहै छी मुदा अहाँ सब कहबै तखने जाकऽ ने आब तऽ हमरा सबके तऽ जते होतै तऽ हमसब बना दै छी अच्छा अच्छा संडे के बहुत बढ़िआँ सही बात छै संडे जी मनोज कुमार संडे जी संडे के जे छै से चाहबै जे शाम के जे छै से कलाकार सबके लऽ कऽ हँ कोइ दिन नहि की लिखल छै संडे के फिर लाइव अच्छा संडे के जे छै से हम चाहब जे कलाकार सबके जे छै से संडे सब आदमी लिखै छथिन संडे ठीक छै संडे के जे छै मिथिलेश कुमार फ्री रहै जी संडे के हाँ, जे छै संडे के से 8 बजे तक हमसब जी शाम के एहि हमसब जे छै एनाहिते कलाकार सबके जे छै से लाइव लाइव आओर सवाल जवाब हेतै अहूँ सब जे पूछैके हेतै मनमे पूछब जाय जायके इजाजत दिअ की चलल जाय हाँ जाइत जाइत एक बेर सब गोटे हिनका सबके किछु किछु कहि दियौ नमस्कार प्रणाम कहि सब दियौ जे गोटा के शुभ रात्रि नमस्कार अहिना अपने सब साथ दियौ ताकि हम सब मिथिला के जे है आगे बढ़ेबै बुझलहुँ आओर कि नहि? मैथिली भाषाके जग जगमे प्रचार करबै ओना ओहिना भी मैथिली भाषाके जग जगमे तऽ प्रचार छैहे विदेश तकमे अपन मैथिली भाषा देखियौ जे लोकसभ लिखै छै जे हम सऊदीसँ कतारसँ कहाँसँ देख रहल छी ततेक मोन गदगद भऽ गेल कि ले अपन मैथिलीके झण्डा सऊदियोमे लहरा रहल अइ। हमरा सबके फिल्म देखते छियै जे खाँटी देहात के चीज सब उठा हँ उठा कऽ हँ फिल्म में डालै छै चाहैत रहै अपन जे छियै मिथिलांचल के